मॉर्निंग सब गोटे के स्वागत अछि एगो नया वीडियो में। आइ भोरे भोर नहा सुना के देखै छियै तैयार भए गेलहुँ हँ आब दुकान पर जायके लेल। कनि चाय पीबी आ हल्का किछु भावीश्री फलहारी करेतै आ विदा छी। भावीश्री किछु दियौ फलहारी, चली दुकान पर। आइ मौसम ठीक ठाक लागि रहल यऽ, कनि जेना लगै छलै जे गर्मी भोरे भोर, लेकिन आब मौसम लगै जेना हल्का देखै छियै रौदा कम, शान्त मौसम छै। आ कौलका वीडियो अहाँ सबके केहन लागल से कमेंट कए कऽ बतायब, आओर ओहिमे हम कोशिश करब जे धीरे धीरे ओहिमे सुधार करी वीडियोके क्वालिटीमे, वीडियो बनबैमे, आओर जे किछु भी सुधार कए सकै छी से अहाँ सब कमेंट कए कऽ हमरा बताबू। भोरे भोर भौजी काज लगा देलक जे एगो दूधक पैकेट आनि दिअ। आइ जे छै से गाय लगबे नहि केलै, पिया गेलै कि की भेलै पता नहि। की भेलैए माताराम, की भेलै, किया लगल गाय? सब दिन लागिते नहि रहत, 6 महीना भए गेलै बियेला, तऽ आब तऽ बिसकैके टाइम आबि गेल हँ। ल भौजी जल्दी करू ने, चाय दियौ ने पहिले। देखियौ भाभी श्री नाश्ता रेडी कए रहल यऽ, भिंडीके भुजिया आ रोटी बनतै। हम दुकान पर जेबै आ 4टा रोटी आ भुजिया हमरा लए चलि एतै। की है भाभी श्री? हाँ एतै कि नहि? मुँह बड़ा रुसल बुझाइए, बजियौ बजियौ, एतै कि नहि? हमर सब्जियो सबके बड़ खपत छै, 300 के अनै छी आ 3 दिन नहि टिकै छै। कहू हे, एते कतौ सड़ले हँ, कनि कम के खेबै से ने। हमर भाभी श्री जे छै से सब्जीके ज्यादा खपत करैए। ये भौजी सबटा सब्जी अहाँ असगरे खाइ छियै? देखियौ तऽ, देखियौ कतेक चीज छै। इम्हर भिंडीके भुजिया देखेलहुँ आ इम्हर देखियौ, ए देखियौ, देखियौ करैला काटल छै भरुआ बनबैके लेल। तऽ हरदम ई जोगारेमे रहै छै, 3 रङ्गके तऽ तरकारिए बनायत। की गे माँ, कथी हेतै? दालिओ बनतै। हमे देखियौ आ एकरा सबके देखियौ, रातिमे जे छै से भोज खाइ लए गेल रहए तऽ पढ़लक नहि, ट्यूशनके टास्क सब नहि बनेलक, तऽ से एखन बनबैमे लागल यऽ। सोनम हैया मास्टरनी एकरा पढ़ा रहल यऽ आ ई एम्हर पढ़ि रहल यऽ। लिखिन ने मैगी नेने आबियन बना कऽ। हँ हँ, पानि वाला बना कऽ नेने आबियन। ठीक छै। आ हिमांशु बुझाइए अपना हाथसँ मैगी बनायत। काल्हि खुएली कहाँ हमरा एक चम्मच? देखली काल्हि जे रील बनेली तऽ विकास झाजी तुरन्ते लगेलखिन ने, ओहि दुआरे तू एनाही रील बनेबही तऽ ओ लगेबे करथिन। तू कहै छी जे नहि लगबै छै। हुनका एक बेर, हुनका एक बेर धन्यवाद कही। धन्यवाद। हँ, कहै जे ओनाही हम रील बनबैत रहब, अहाँ जे छै से लगबैत रहब। आओर सब गोटाके जकर रील बनेबही सबके टैप कए देबै तऽ सब लगेतै। आ रील एकटा एकटा के रील तोरा रोज बनेनाइ छौ। एकटा के रील के मैगी देबै रोज। हँ हँ। अच्छा चाय आबि गेल हँ, आब चाय पीबी तहन चलबै दुकान पर। ओकर बाद कनि खीरा सेहो काटल जा रहल छै। सोनम देखै छै भाइ खीरा काटैमे भिड़ल छै। देखै छियै एहिबेर आमके जुति तऽ नहि छै, लेकिन तैयो अपना गाछमे रहत 2टा आम तोड़ि कऽ अनलहुँ हँ चटनी बनबै। हँ तोड़ि कऽ अनलियै चटनी द्वारा। आममे बड्ड रहै बेरा, लेकिन पड़लै नहि। एकटा गाछमे 10-20टा छै, तऽ हिमांशुआ गेल हमरा सङ्गे बाड़ी तऽ 2टा तोड़ने चलि आयल। देखियौ भोरे भोर आबि गेल हँ खीरा नाश्तामे। हल्का 4टा खीरा खा लेबै तऽ मोन ठंडा रहतै। अहाँ किया हँसै छियै? 4टा खीरा खेबै मोन एकदम खनन रहतै। ओहिके बाद चलबै दुकान पर, तहन हेतै नाश्ता पानी। चलि देलियै आब नाश्ता पानी कए कऽ दुकान पर। पहिले चली दुकान पर, तहन आब अहाँ सब देखबै छी आगू की केना रहै छै दिन दिनचर्या। देखियौ आबि गेलहुँ अपन दुकान पर, एखन बन्द छै, आब एकरा खोली। देखै छियै आ भए गेल दुकानके सामनेके नजारा, पूरा हरियरी चारू कात छै। देखियौ ए देखियौ बगलमे स्कूल। ए बूढ़ाके देखियौ साइकिल एकदम टनटना रहल छै भोरे भोर। ए बूढ़ा देखियौ एकरा, देखियौ मौजमे छै, जतै हम जेबै ततै ही जेतै। दुकानके पूरा साफ सफाइ कए रेडी भए आब जे छै से फ्री भेलहुँ। 1 घंटा तऽ लागि जाइ छै दोकानके साफ सफाइ करैमे। पूजा पाठ सेहो कए देलियै हँ, देखै छियै अगरबत्ती जरा देलियै, ओहो मन्दिरमे अगरबत्ती जरा देलियै हँ, दुनू कात मन्दिर छै। आब जे छै से दुकान पर बैसी, बाप रे आधा घंटा पूरा मेहनत करऽ पड़ै छै, झाड़ू पोछा ई ओ इम्हर आम्हर, ऊपरसँ मुँह से खड़बड़ेने रहल किछु से किछु। ओकरो सबके देखऽ पड़ै छै। आइ जे छै से माँके से तबियत खराब छै, तऽ माँके लए कऽ सेहो डॉक्टर लग जाय पड़तै। देखियौ कि केना सिस्टम बनै छै भरि दिनका। ई कहै छै दुखाइए, ई काज किया दुखाइ छै पता नहि। आब लए जाइ छियै डॉक्टर लग, देखै छियै की कहै छै। दाँतेसँ दुखाइ छै, किछु खाइ पियै छै तऽ दर्द करै छै। रखवालीमे छै, देखै छियै भोरे भोर रोशन बाबू आबि गेल भगवानपुरसँ गाड़ी लए कऽ। कनि माँके जायब देखबै लए, ओहि दुआरे आयल हँ गाड़ी लए कऽ। एम्हर रोशन आयल, एम्हर हिमांशु आबि गेल नाश्ता लए कऽ, भिंडीके भुजिया, रोटी आ करैलाके भरुआ। की रे मुतना रे, रे मुतन, की रील बनेलही? चल एखन बनाबी हन। देखै छौ ओतऽसँ आरो बाप माता राम की। अच्छा, डॉक्टर लगसँ देखा कऽ अनलहुँ हँ, आब एलहुँ एक्सरे करबैके लेल। एक्सरेमे देखियौ की निकलै छै। बड़ दौड़ बढ़ा करऽ पड़ै छै डॉक्टर सब लग। झंझारपुरसँ माँके देखा कऽ लए कऽ जाइ छलहुँ तऽ देखै छियै रस्तामे चामुण्डा स्थानके मन्दिर एलै, तऽ माँके इच्छा भेलै जे कनि भगवतीके दर्शन करा देत, ओहि दुआरे आबि गेलहुँ पछी चामुण्डा स्थान। रहै छै बड़ा भव्य बनायल छै पूरा, ओही रस्तामे पड़ै छै ने। झंझारपुरसँ विदा हेबै एम्हर मधेपुर दिस तऽ बीचमे छै। देखियौ बहुत भव्य बनायल छै एकदम, आओर ऊपर काजो सब चलि रहल छै उम्हर। या माता राम सेहो आबि गेल। माँ चलू चाय ला। आबि गेलहुँ या झंझारपुरसँ माँके देखा कऽ अङ्गना। बाप रे, गाड़ी चलबैत चलबैत मोन अच्छा जाइ छै। भाभी श्री एहि छियै आबैके देरी। सोनम मैया चाय लए कऽ देलक हँ, आब चाय पीबी तहन जायब दोकानपर। माँके तऽ कहलकै आब दाँतके उखाड़ैके लेल, मोटकी उखड़बेलक नहि आइ, बुझलियै भौजी? की कहलकै, दबाइए दए दिअ, हमरा डर यऽ, आइ नहि उखड़बायब। कहलियै नहि उखड़बा दोसर। तऽ अङ्गना एलहुँ हँ या दोकानपर से बुलावा आबि गेल। रोशन बाबू फोन केलक जे जल्दीसँ आउ, आब चाय पीबी तहन ने जायब। देखै छियै माता रामके आबैके देरी इहो आब चाय आब पीना शुरू केलक। फेर कहतै फेर दुखाइए दाँत। आँय, दुनिया भरिके दबाइ देलकै। चलू दबाइ देलकै देलकै, ठीक भए जाय पटाक से तहन ने। की गे माय, बजही ने गई। देखै छियै सरके तार हिल गेलै हँ फेरसँ, अथीवला टी वी वाला। एक दिना ठीक कए कऽ आयल रहियै आ फेर बुझाइए कोनो हिल गेलै, आब जाकऽ ठीक करऽ पड़तै। ओ रेडियोवला तार हिलल हैत सर? रेडियो वाला हिललै। हँ हँ, एक बेर ओकरा जोरसँ किया ने ठोकि ठाकि देलियै? ठोकलियै। हँ, लेकिन नहि सम्हरल। नहि सम्हरै छै आब। तऽ ओकरा बदलि दियौ। ककरा? रेडियोके, दोसर रेडियो लगा दियौ। से तऽ एकटा ऊपरमे राखल छै। हँ, तऽ ओकरा देखबै जोड़ि कऽ। आ नहि तऽ अथी नहि लगायल हेतौ, स्पीकर नहि लगायल हेतौ? स्पीकरे लगा कऽ देख लेबै, एहिमे कोन छै। चलू काल्हि आबै छी सर भोरमे। स्पीकर गाँव भेट जेतै? हँ, किया नहि भेटतै, अच्छा भेट जेतै। काल्हि भोरमे आबै छियै ने, देख लेबै, जे भी करऽ पड़तै कए देबै। एखने अहीँके घीचै छी, रुकू ने। देखियौ हम एलियै, अहीं देखियौ आबि गेलखिन लैके लेल। ए भाइ, आइयो ने कनि, रुकू ने कनि कालमे जायब। सुनी ने, देखियौ नोत खाइ दुआरे परेशान छी। अहूँ जेबै नोत खाइ? जेतै ने, जेबै ने। अहाँ की अहाँ जकाँ अल्हुआ तोलबै? हमरा जकाँ अल्हुआ किया तोलबै? बैसू एतऽ। हैया लड़की हैया एकरा। ए, केना जेबही तू? भगवानपुर जेथिन ई, भगवानपुर जेबै यौ? आँय, भगवानपुर तऽ अङ्गना तक जाकऽ छोड़ि देबै। कोन भैया दिनमे 3 बेर के गाय लै छथिन आ 3 बेर के बेचै छथिन यौ? खस्सी लिअ ने, की गाय ताय के चक्कर मे पड़ल छी? बेचू बेचू बेचू। देखै छियै श्रवण भैया के, ई छथिन सरवन, स स सरवन आ स स सलाइरिन। हँ, दए देलहुँ। गलत छै यार ओ। गलत नीक ने दए देलियै सर। तऽ बौआयल फिरै छै दिन के, देखलियै मनुख के सुतै। सुतल कहाँ रहियै यौ? झंझारपुर गेल रहियै माँके डॉक्टर से देखबै लए। अहाँ कहलियै तऽ अहाँ हम कहलियै घरमे के छै, फेर हम नहि यौ, डॉक्टर लग देखा गेलियै ने, 10 मिनट पढ़ि रहल यऽ। जाने मन जाने जिगर, हम आपके है कौन, मुट्ठी में पागल है, कुछ कुछ होता है। चल चमेली बाग, देखै छियै रसीला बाबा छथिन, रसीला बाबा। चल चमेली बाग में नेबा खिलाऊंगी, आहा, नेबा के डाल टूट गई चादर बिछाऊंगी, ओहो, आ चादर के ओठ फट गई दर्जी मंगाऊंगी। ओहो। हँ, गीत गायौ। श्रवण भैया के शायरी के लेकिन जोड़ा नहि छै। श्रवण भैया कहियो तऽ एकटा शायरी। होली के हम फेमस आदमी छी द्वारा। वाह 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 वाह, कहियो एकटा, कहियो तऽ। ढोलक वाला हमरा लग में ठाढ़ नहि, नहि पता ठाढ़। हे, हे, हे। इएह छै होली अहाँके अखन नहि कोनो है। ओ बाबा। असल बात जे कहै के तजुर्बा होइ छै। हँ। कला है, सही बात। कला। तजुर्बे हेबे करै छै, आओर की होइ छै? ढोलक जे बजै छै, हँ। जेना जेना बजेबै, हम कहबै तेना तेना ओ बजेतै, तऽ पटाक दे थप्पड़ मारि देतै। बाप। एगो गीत कहियौ बाबा। थापड़ तापड़ नहि मारल करियौ ना। कहाँ आबैए हमरा? दियौ ने, एक बेर दियौ ने, वीडियो बनै छै, दियौ ने एगो होलिये वाला गीत दियौ। हम तऽ तंग छी। देखियौ, दुकान पर से एलहुँ हँ, भाभी श्री काज लगा देलक। देखियौ, इम्हर लहसुन छिलैया, हमरा काज लगा देलक जे आइ अहीं तरकारी बना दियौ। आ माता रामके देखियौ, माओ यऽ वएह जोगाड़मे जे सुनमे बनाबू। वाह। गेल रहियै तऽ ओतहि लौफा हटिया पर सँ कोबी अनलियै, 40 टके किलो देलकै हटिया पर, गाम घरमे तऽ 80 टके दै छै। ओहि दुआरे लए लेलियै, कहलियै कोबिए बना माँ। चल चढ़ा, हट, बनबऽ देबै आ अपनेसँ। देखियौ, हम अहाँके देखबै छी कोबीके तरकारी बनेनाइ। देखै छियै, कोबी काटि कऽ तैयार यऽ। मटर जे रहितौ मायमे गर्दा उड़ि जायत, लेकिन मटर भेटबे नहि केलहुँ। चलू दियै, कोबिएके बनाबै। देखियौ देखियौ छोड़ा के रे, पढ़ना लिखना छोड़ि के देखियौ केना करै छै। मारि लगतौ, चल पहिल बैस। मारबो। पढ़ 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 पढ़। कहै छै अहाँ तऽ एकरा बिगाड़ि कऽ राखि देने छियै, पढ़ऽ नहि दै छियै। नहि नहि नहि, घुमाबी, पढ़ै लए बैस। भयंकर वर्षा शुरू भेल हँ, बाप रे बाप। देखै छियै, दुकानमे नुकेलहुँ हँ, घर पर तक जाइके अथी नहि भेलहुँ, ततेक तेजीमे वर्षा एलै। कहैके बाढ़ि जाय। हम हैया नुकायल छी आ पापा के देखियौ हैया नुकायल छै। बाप रे बाप, दुकानके अन्दरमे पूरा भीज गेलहुँ हँ, ततेक ज्यादा झाँट बिहाड़ि एलै से। कहै छै तऽ फ्रिज या फ्रिजके दोगमे नुकायल छी।